चुप न बुआ कैला हल्ला कने छी। ए देखबी हां देबे फिर भाई। बाबू गो आ किछु आनि नहीं नहीं देबे फिर तो ये करे औकात कथी करे कमाई खाइ छियौ। बेजा बात कहल को या न कहल को या बो ये चुप गाय दैया हमरा घर वाला के मारे वाला के के बुढ़िया आय आय बूढ़ में हमरा घर वाला के मारे। बाप रे बाप, एते भोर भए गेल, अखनी तक अंगने बहारै छियै? तऽ की करियै, बहुते काम रहै छै ने, अंगना घर बहारे के, चूल्ही कौला करे के, बर्तन उर्तन सब रंग के काम होइ छै। तऽ हँ हँ, आइ कनी लेट के हमरा सुताइयो गेलै, की कहू ना। नहि नहि, वएह कनी हमरा ओ झाड़ू के काम छलै तऽ मांगै लेल छलियै। अच्छा ठीक है, अहाँ बैठो, कनी देर में लगा लै छी तब अहाँके दऽ देब झाड़ू। ए कोनो कोनो बात नहि। कहलहुँ की से घर लागलै अखनी तक? हाँ कम छोटकी है ना, एकदम तबियत खराब है, जाय कनी लेट भऽ गेलै, ओहो सुतले है। बाप रे बाप, अखनी तक सुतले यऽ? हाँ तबियत खराब रहे, राति कहीं कहै छलै काल्हि कि जे बोखार लेखा मन कर जानो बोखार लागि गेल होतै, पूछियो ला नहि गेलियै एको बेरा। हमर देवर छै ने जे अंदर में छै तऽ केना जेतै, ताहि दुआरे। नहि ये कनिया, अहें छियै कि एते सहै छियै? बैठू कहै छी। कथी देखियौ, हमर तबियत खराब होतै तऽ ओ नहि करतै आ ओकर होतै तऽ हम नहि करबै, ताहिमे सहै नहि एकटा बात कहू तऽ हमरा, अहाँके जे तबियत खराब होइए तऽ किछु करि दैए? नहि से तऽ अबै छै की तऽ देखभाल करै छै की। तऽ इएह सोचैवला गप छै कनिया, कनि अहें छियै ने एते सहैके रहै छियै, हम हमरा जे रहितियै ने हम तऽ नहि सहितियै एते। कथी मतलब कथी कुछो की भेलै से? कहलहुँ की से देखू, सब काम अहें करै छियै, विदेशमे तऽ भैया कमेबे करैए से तऽ अहाँ बुझै छियै, आ सब किछु जे अहें करबै तऽ ओ सब खाली की सुतल रहतै? अहाँ तऽ ठीके कहै छियै, लेकिन की करियै ओ ओ विदेश। आब देखू, ई चीज अहाँ नहि कहब कि से हम अहाँके कहै छी, अहाँके ठीक लागैए तऽ जे ठीक लागत वएह करबै ने, हम खाली अहाँके समझा देब। देखियौ की बात कहै छियै अहाँ, बड़ दीदी छी, केहनो छी तऽ बड़ गोतनी छी, एते दिन से रसै छी बसै छी, अहाँ जनै छियै। हँ। तऽ अहाँ हमरा बेजाय थोड़ा ही कहबै, अहाँ ठीके ने कहबै? हँ हँ, ओ तऽ सहिए गप छै। हँ दीदी, लेकिन अहाँके बात ठीके यऽ। नहि वएह कहै छी कि अहाँ सबके जे खटैत देखै छी ने, आ भैयाके विदेशमे ओते पैसा पठबैए, लेकिन ओते कमा कऽ पठबै छै तबो कोनो अथी नहि छै, वैल्यू नहि छै। हँ हमर देउर देखै छियै महीना में एक दिन दू दिन जते काम करे, आ हमरे घर वाला के कमाई पर नैस करै छै। तब लिअ कनिया, अहाँके तऽ हम कहबे करलू, अहाँके जे ठीक लागे तऽ अहाँ वएह करबै ने। नहि से तऽ अहाँ ठीके कहै छी, लेकिन की करियै, एगो हमर देउर है बुझलियै, तभी भाइये पर मतलब जे ऐसे आराम कऽ लै छै, आ हम नया कनि गोतनी छथिन तऽ बहिने जकाँ नहि मानै नहि, हमरा छियै। अहाँसँ अहाँके दुःख ने देखल नहि जाइए, एते करैत रहै छियै, खेतो पथार जाइ छियै तऽ हम कहलियै कहि दै छियै, ले लिअ। जहिया ओकरा सबके माथा पर पड़तै ने तहिया अपने करतै, अभी छियै तऽ कनि देखा दै छियै, जेना जेना करबै तेना तेना ओ सब सिखा दै छियै। अच्छा ले ले, अहाँके जे ठीक बुझाइए उहे करू, हम जाइ छी ने। ठीक छै जाउ। जहन ई बात केना कहै छै, ठीके कहैए कि बेजाय कहैए? नहि हम अपना घरके बर्बाद नहि हुअ देब। की भऽ गेलै एकटा काम हम बेसिए कऽ लेबै तऽ, लेकिन हम मिला कऽ चलबै। जाइ छै काम करे, झाड़ू लगा दै छै, कहब दै कहऽवला सब ओनाहिते 75 रंगके बात बोलि दै छै, हम किया ककरो बात मानब, हम अपन कामसँ मतलब रखै छी। मर कनिया। हाँ माय कथी ना? मर तू अंगना घर बढ़ै छ आ उ की करै छ? माय ओ अभी सुतले है। मलकान सुतले छ? उठ जेतै की एकटा छै तले भनसा छोड़ चढ़बै दे ना। तऽ उ नहि करत, छोड़ दे तऽ टेबा पकड़ लेने छै उ, खूब बहाना 8 बजे धरि सुतते आ तोरा अंगना घर बढ़े ला भिड़ा दै छै। सुना ने। कहू ना। तोरा नहि छै करे के, जाइ छियै उठबै ला हम ओकरा। ठीक है देखा ने। जाथी। टेबा पकड़ लेने छै बहाना, तोरा काम करबै जा दुनटा बैठल रहै छै। अरे अस्करुआ रे, रे अस्करुआ। कहीं बुढ़िया झगड़ू निकल। अरे केबाड़ खोल ना रे। क्या क्या? हम चो मिया। सुते देना केन का देना बड़े बड़े क्या? ए, तोरा लिया बिहार नहि भेलै, किरी नहि उगल छै रे? हाँ 9 बाजि गेलै हँ, तू अखन धरि दुनू प्राणी सुतल छी, आ उ तोहर के छौ? नौकर छौ? हां सब नौकर काम है, करतौ। सुते दे, हमरा डिस्टर्ब नहीं कर। अरे दुआर पर महाय मारे या कनी बाहर के दही ना। ए कर ना, हम अबै छी केन का दे में सुत गो बाबू गो बाबू गो, कोढ़ी बाज कोढ़िनिया एके रंग भए गेलै गो। बड़ी भाग जा, चुप गलता छै। दुआर पर भैंस हमरा मारैया के बाहर करतौ हँ आ उ की करै छौ उ की करै छौ घरमे सुतले आई सुतले ए बाप रे बाप ज्ञाने नहि होइ छै तोरा आओर लिअ किरिन नहि उगलै भोरे भोरे तोरा कथी हो के केला हल्ला करै छै रे हमरा छै ने राजकाज काम रे देख ने कतऽ अयलै गोसाइ उगि कऽ रौद उगि कनि के रौदा तऽ उगल है ए कढ़े के रौद उगलै कथी भेल जे हल्ला करै छै तू भोरे तोरा भोरे जाबऽ देहमे रौद नहि लगै छै ता नहि उठै छी तो कनि लेट से रात सुतली से लेट से उठली सब दिन ओकरा भिड़ा दै छी काम ए तऽ उ नहि करती तऽ कथी भऽ गेलै ओकर घरवाला विदेशमे ओकर पक्ष लऽ के दौड़ैत रहै छै खाली भोरे भोरे हल्ला करै छै घर में हर हर खड़ खड़ करैत रहै छै भोरे भोरे पैसे नहि लेबै तऽ ओकरा के राखतै रे ओकर घर ये वाला जे छै घर वाला विदेशी तऽ कथी करिए तो जान मारि दिए हमे कामे कर लेलकै तऽ कथी भऽ गेलै तब बाहर भोरे चलि भोरे लेलकै। कान के अथी कैल तऽ पक्ष लऽ के दौड़ै छै आ ओकरा अपनो सुतल रहै छै ओकरो सुतेना रहै एकरा के इनका मन खराब छलै देखित ये ए बाप रे बाप तोरा बहुरिया के तऽ 104 बोखार भए गेल छै तऽ 104 ओकरा डिग्री बोखार है। नहि लगै छै कहली दवाई उलाई ए देह गर्मे है जो ने कहिया सुति रह तू तो हो तो सुती ना सुतू ए बाप रे, सुतू दिमाग खराब करैत रहै छै आ कहि दे जो हमरा भोरे भोरे जगै है ना हाँ हल्ला करैत रहै छै भोरे भोरे ई छोड़ा के और नीक बात कहै छै तऽ भोरे कार कऽ देलकै हमरा टाइम हाँ बड़ नीक बात तू कहै छै टाइम टाइम मारै छै टाइम टाइम मारै छै काय काय भोरे कौआ जकाँ काय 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 करैत रहै छै हमे टाइम टाइम मारै छी कि तू मारै छी टाइम टाइम हाँ तोरा भैंस माल छौ ने दुआरि हम पर पूछे तोरा दोसर काम नहीं हो गया इहे काम हो जगाबे के आ तू जब घुरि फिर दुनू प्राणी सुतै लए। तो मन खराब है तो नहीं एकटा सुतै अंगना में करतो हम दुआरि पर करबो नौकर छौ हम हाँ, सबके नौकर है। नौकरनी पक्ष लऽ के दौड़ी छै बड़ा ना। जेठकी पुतोह के पक्ष लऽ के दौड़ी छै कमाई हु बेटा तो पुतोह के पक्ष लऽ के दौड़ी छै अरे जते तोहर कामे ले ले तू ले घर में जो तते तोहर बोलिए छौ टाइ टाइ मैं कथी भऽ गेलै दी सब सुने वाला नहीं यऽ की करबै हम नहि टेरै छै हमरा एना सुन जा भनसा भात करऽ ग बुझलह एकरा भरोसे नहि रह कनि चाय ताय बनाबिह हम जाइ छियौ दौ एक दोरी गोबर छै गोहमे के दए अयबै की ठीक है, जा तू एकरा बना भरोसे देबै। छौड़ा आबै छै तब एकरा हम कोढ़िबा के बाप से भेंट करेबै हम देख लेलै यार बात है हां सही बात अहाँ कहै छियै छियै ने कोइ कनिया आइ रे के है ये कनिया ये के के देखी तो दीदी है ए हाँ हाँ भौजी छी हाँ हाँ बैसू ए मोटा गेलियै ये मोटा गेलियै क्या दिन पर से देखलियै यऽ बात है हम अभी घर से निकलबे न करै छी आइए आ कहाँ गेली उ सब नहीं बुझाइए कोई ए कोई नहीं अंगना में कि जाने गेलै कतऽ गेलै हम सब घर बुढ़ियो नहीं है दुनू होती गेल कतऽ नहीं भौजी माय से कोनो काम छला नहीं नहीं बुआ कोनो बात नहीं घर में नहीं छै कोन दीदी से काम छलै दीदियो ना घर में कि जाने गेलै कतऽ गेलै दुनू ठीके छै ठीके छै नहीं छै तऽ कोनो बात नहीं छै ए तऽ कहू ना नहीं कहलियै कि जाइ छै कनिया से बात तात कर ए ले हमरे ला हां कहू ना बड़ रह जा अकेले बोर होई सुनलियै मन खराब छल हां काल्हे से बोखार खूब लागल है देखियो ना अभियो देख इनका इनका घर में है एकटा एकटा बात कहू बोलू ना कहितो ने मन लागैया ये कहू नहीं नहीं भौजी मन में संकोच नहीं रखू ना कहू ना कौन केहन बात है अब की कहू अहीं आर के घर के बात छी कहब तऽ हमरा तकलीफ सबके घर लागत के बात हम आइए हम्म, हमरा सबके घर के बात हाँ, कोई कुछ वएह बजैत रहलियै की हाँ के बाजत अहाँ आरके घरमे बाजे वाला के यऽ और के बोलते घर के बात घरे से निकले छै ने हमरा घर से ए भौजी अहाँ जिलेबी जकाँ कैला घुमाबै छी बोलू ना कोन बात है हमरा तऽ डरो लागैया कहियो ना है कोई घरे कहू ना केहन बात है हम एकरा के बारे में कोई कुछ रहली बजित हम ई घर से तऽ दूरा पर निकलबो न करै छी निकलै छियै वएह तऽ नहि निकलै छै की कहू बौआ कनिया के जे बारे में जे कहैत रहैया की बाजी है के बजतै वएह के हुआ है हम अहाँके गोतनी हमर भौजी हाँ ऊ का हमर दियादनी कथी बाजी है हमर भौजी एकरा बारे में बजिए हाँ की कह अहाँ ले बजैत रहला हाँ हाँ कहू तऽ कहू तऽ ओकरे टा बारे में थोड़ी हाँ। अहूँ के बारे में रे बे हमरो बारे में हाँ कहैत रहै कहै छै कि छियै, हमर वही- देवर जे छै बहुत निकम्मा छै खाली खाइ छै घरमे सुतल रहै छै कोनो काज नहि करै छै हमरा बारे में हाँ अरे बे देखली कि ना बड़ भौजी के पक्ष लैत रहै आ छै एकरा अहाँ के बारे में कनिया हाँ। कहै छल कि ऊ केहन गेलै कोन बीमारी पकड़ौने रहै छै नहि पकड़ौने रहै छै घरमे सुतल रहै छै एकरा दिया रहली काहे देखली आइ देखली आइ हमरा केहन बीमारी वाली कहै है वही दुआरे जे कहैत रहै छी एक नंबर कोढ़िनिया है। अपना तो कोनो काम धंधा नहीं करी। गेले कत अभी रह जी त अभी देखैती हम। हे कनिया, हे ई सब बात हमर बारे में नहीं बाजब कहली। हम अहाँ के बात आउटे नहीं करब दीदी, अहाँ भौजी। चिंता नहीं करू। टोल समाज में सब लोग बाजै छै। मालूम है, नाम सुन घिना ना। गेल यहाँ से। पूरा टोल में हाँ, हाँ, अरे सब ठे। देखली कि ने नाम रोशन होइए बहरा अपना दुनू कोई के। हाँ, कहै छै कि भौजी हम एगो बात अहाँ के कहै छी। हाँ, कहू न बौआ। भले यहाँ हमरा दुनू प्राणी के कहि देलियै, केकरो कहबे नहीं ई बात, कैला हमरा घर के बात है। हाँ, नहीं कहब, नहीं कहब, ताहि खातिर तऽ बौआ अहाँ के कहै लेलहुँ। लेकिन हम कहि दै छी, हम छोड़बै ना। आइ आबे दै छी। हमर नाम बौआ आउट नहीं हमर करबै। मतारी चढ़ैने है ओकरा उ देखी बुढ़िया। ने, बुढ़िया जखन तखन बुढ़िया ओकरे जखनी पास। जाइए ना खेते सबके बैठा के कहैत रहिए। उ बुढ़िया तऽ और चुगली बूढ़ में झोटा तऽ पाइ गेलै, चुगली लहर के छोड़ले नहीं अखन तक। कहै छै कि से दूनटा खेतै ने तऽ बलून निकालि देबै। हमरा गय my, गय my, देखियौ अतऽ तक ले चलि बा, गेली यार आब। सुनू ना, आब उ कथी निकालतै, आब हम फटबै। हाँ, आब हम नहीं बर्दाश्त करबै। कहै छै कि बलू कमबैया हमर बड़का बेटा आर ऐश मौज करिए यहाँ दूनटा। देखियौ ही था जे अपना सबके देखऽ नहीं चाहे, पड़ोसनी भगाइले भौजी, आँखि खोलऽ। सुनू सब बात हम बुझि गेली भौजी। हमर माय हमरा भौजी के आबे के समय यहाँ चुपचाप निकलि जाओ। देखियो भले कहि देली यहाँ ई बात। ठीक छै बौआ, हमर नाम नहि आउट करब। अहाँ के शपथ, अहाँ मरि जाए भौजी, अहाँ के नाम नहीं कनिया कहब। नहीं कहब। नहीं दीदी, अहाँ चिंते नहीं करू, अहाँ के नामे नहीं हम नहीं लेब। कहब, नहीं कहब। अच्छा, ई ले ई लिअ। कोनो कहे वाला बात है? हे तऽ हम जाइ छी। होते होते आइए तोरा जे हम कहैत रहै छियौ जे कथी भेलै कनिया, तबियत ठीक या? हमर तबियत ठीक रहे नहीं रहे यहाँ से के कौन मतलब है? आय एना केला बाजै हाँ, छै? चुप। एना केला बाजै छी? बाहर अब छी चुगली लागे। मीठ मीठ बोली लगाबे। अहाँ के चुगली हम नहीं जानै छी, कथी बजै छी हमरा सबके बारे में से। हाँ ताकि बौआ अहाँ के ई की है बाजै छै? ओहन बौआ बौआ नहीं कहू, पर बौआ वाली बने अबै छी। के के कहला का? और गांव चुगली लार अभी के ना कथी जाय हम बहरा हम चुगली दुनू लार। प्राणी अहाँ के कथी कहलियै? ई। कथी कहियो भौजी सिवा कुछो कहने छी? नहीं तो बौआ अहाँ के के ई कहि देलक? भरि मुँह बोलबे कहने छी अहाँ से? नहीं, कोई गलत कहलक अहाँ के? गलत कथी कहते? गलत सारा चीज अपना करे, आ गलत दोसर के करे। गलत कहै छी कहाँ दुनी टोला पड़ोसा के लोग खराब है, ई भर अकेले है बढ़िया। बौआ कोई झूठो से कहि हे देलक? बच्चा बौआ बौआ नहीं कथी लगा। कहला छै हमरा? तू चुप रह, ई। तोरे वजह से ना हो छै हमरा घर में, बुझले कि ना? तोर सब नटंकी, तू दुनू के नटंकी जानै छी हम। हमरा दुनू प्राणी के जब बदनाम करने से बुढ़िया तोरा ठीक न होते। आइए बदनाम का के मिले यहाँ के कथी रे। चैन मिले या? कुछो आँखि देखली रावण जोर से बजबे तू, कहै चुप। छी। आ तोर से एको को चीज न सहबू हम। की की सबसे पहले अपना सब अलग के भजा। अरे आज दुनू प्राणी कुछो आँखि देखली अंगना में। सही बात कहू, फट हमर संपत्ति फट न रहू एकरा में हम। हाट जे देबै तऽ खतै कतऽ? हे? कथी कमाइ की कमाइ खाइ छै? आइ कमा के खीबी छै। नहीं कमाइ छै तऽ अरे कमाइ छै यहाँ। आ दिमाग में भूसी कसल छौ। देख लियो बुढ़िया के जबरदस्ती। हम से संड बात के बोलै छी हमरा अंत अंगना में? संत नहीं, आ यहाँ जे आइ गे। टोला मोहल्ला में जाके जे नहीं, रेडी जे बजैने छी से। तोहर अंगना कही कथी के गे? कथी के तोहर अंगना आधा के हिस्सा कहै छै बौआ ई तऽ माइये के नहीं। कहि जाइ छी देखबी यहाँ धक्का लगाए, धक्का लगू जो देखले हम भौजी तौजी के नाता सब बिसर देबू, ठीक न होतौ। की करी छोड़। मारबी ओकरा? तेरे के कहते देबे फिरे के, देबे कहते फिरे के। देबे फिरी दे एकदम। ए देखबी तू। दे चौम। छोड़ मैं चुप दुनू का निकाल देबो। देखबी तू। मारी दे। तोर सामने टंकी चले चुप बुढ़िया हम। तू एकरा दे मा एक आबऽ दे तू। पक्ष लेबी तू ओकर? भिरी पक्ष लेबी तू ओकर? हां लेबै। पक्ष लेबी तू? ओकर घर वाला छै विदेश में, हाँ, लेबै। ओकर घर वाला पैसा के पैसा गन के दे दे बुढ़िया का, ओकर पक्ष लेब। चुप ना बौआ, कैला तऽ हल्ला केने छी? ए देखबी हां देबे फिर भाई। उ गो आ किछो आँखि नहीं नहीं देबे फिर तो ये ये करे औकात कथी करे कमाई खाइ छियौ। बेजा बात कहल को या न कहल को या बो ये चुप गई दैया हमरा घर वाला के मारे वाला के बुढ़िया आय आय बूढ़ में हमरा घर वाला के मारना झंडे पकड़ लड़ाई झगड़ा नहीं करना। ते तू हमरा मारे वाली। हम मारबो। मार ना, मार ना, मार ना, मार ना। ये मार के बुढ़िया के हसुआ अरे ई हमरा घर में वरहा डाली लगेलकै कोन कोन फुट्टी अरे हेजा वाली फौती वाली लखबा वाली माय सब। कोई कहि दिन होते कुछो ना तै कोई हमरा अंगना में जरूर झगड़ा लगेलकै कहियो होइ छलै हमरा अंगना में ई से तऽ माय हमहूँ कते आ, किछु हमरा कहै छलियै, अंगना में बोलै छलियै। हमरा मार लगे लाश से लोग लग बजऽ नहि सकै छै केकरा कहबै घर की इज्जत या माय घरे में रखऽ पड़त ओहन भऽ गेलै तऽ अपनो सब एहन भऽ जेबै काल एकरा कोई जरूर फुकलकै हमरा अंगना में ई काल बेसाय के लड़न उठेले छै माय, लड़का लड़ दियौ अपन हमही कहियो दूगो काम फिरै बेसी छलै कऽ दुनू लेबै। प्राणी हमरा नहि, देहमे। सुनते ना माय हमही दूगो काम बेसी कऽ लेबै छोड़ि दे दे एकरा सबके नहि तऽ एना लड़ाइ झगड़ा करतै तऽ लोक की कहतै अपन घर सबसँ अच्छा छलै एहिठाम कहियो ने बाजला केना छोड़ा के मन छलै रावण जका दुनू चुप रह, प्राणी चुप रह, चुप कोई फुट्टी नहीं त छोड़ दे, माय, निकालि देथिन अब। गई के कान फुकलक आ कोई न काम देतो ओकरो देखबै हम ओकरो घर में हमरा से तीन आगे के जरूर कोई सिखाना छै छोड़ देथिन ओकरा बुझ जेबै तऽ ओकरो घर में हम आगि साला ठोकि ठीक है, देबै जा। हम भोइ खौकी सब नहीं त ओ तऽ ओ हमरा आयल रहै जे बगल वाली बड़की दीदी जरलाही दीदी से समझाबे हमरा बुझाइए उहे होते कनियाके कुछो कहनी हमरा एते बात कहलक अगर हम ओकरा बात पर रहिती तऽ हमरो ओहि दिना हम झगड़ा कऽ लेती अभी जे हम सासके कहि दियै तऽ मंगनीमे घरमे जाकऽ गरिया उरिया देतै बढ़िआँ से लेकिन की करबै ओकरा समझाबऽ पड़तै हम अपनेसँ समझा देबै। नमस्कार, ई यूट्यूब चैनल हैप्पी मैथिलीके सब्सक्राइब करू और शेयर करू। धन्यवाद।